नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हम एखन जनकपुरक प्रसिद्ध धार्मिक स्थल जानकी मन्दिरक प्राङ्गणमे छी वा कही शीश महल पर छी। शीश महल मने जानकी मन्दिरक महन्थ रहऽवला स्थानके एहिठाम शीश महल कहल जाइ छै। शीश महलमे हम छी आ जानकी मन्दिरक महन्थ राम तपेश्वर दास वैष्णव जी हमरा सब लग छथि। आ हमसब बातचीत कऽ रहल छी जे एखन जे विवाह पंचमी चलि रहल छै ताहि समयमे विवाह पंचमीके तऽ आइ बाबा फुलवाड़ी लीला छै, एहिमे की सब होइ छै विवाह पंचमीमे? एहि विवाह पंचमीके फुलवाड़ी लीलामे अपनेके राम जी जे विश्वामित्र जीके साथ आयल रहथिन अयोध्यासँ, तऽ हुनका जाहिठाम महाराजा विदेह जी हुनका वास देने रहथिन, ओहि वाससँ अपना गुरु महाराजके पूजाके लेल पुष्प लाबऽ गेल रहथिन। ओहिठाम पुष्प वाटिकामे और श्री किशोरी जी नित्य गिरिजा जीके पूजा करऽ जाथिन, तऽ हिनका साथसँ जे छै से एकटा सखी पुष्प लाबऽ रोज जाइ छलखिन ओहि पुष्प वाटिकासँ मालीसँ माँगिकऽ। तऽ जब ओहिठाम भगवान राम दुल्हा सरकार पहुँचलखिन ओहिठाम पुष्प लेबऽ लए, तऽ मालीके साथ हुनका वार्तालाप होइत रहनि। हुनकर कहनाम रहनि जे हम अपने हाथसँ ई पुष्प चयन करब गुरु पूजाके, गुरुजीके पूजा लए। लेकिन ओहिठामके मालीके आदेश रहै जे ई श्री किशोरी जीके पुष्प वाटिका छथिन, एहिमे कोनो पुरुष वर्ग से नहि प्रवेश करत, से आदेश रहै। ताहि दुआरे हुनका ओहिठाम द्वारपर रोकल गेल छलनि। ताहि बीचमे जे छै से सखी पहुँचलखिन पुष्प लाबऽ लए, तऽ दुल्हा सरकारके दर्शन कयलाके बाद ओ बहुत बड़ा हुनका की भऽ गेलनि आकर्षण, जे एकटा हुनकर कनि मन विचलित भऽ गेलनि सुन्दरतासँ। ताहिके बाद ओ बेहोश भऽ गेलखिन। फेर उठलखिन, फेर गेलखिन किशोरी जीके प्रार्थना केलखिन जे एहन एहन एकटा राजकुमार आयल छथिन पुष्प लेबऽ लए पुष्प वाटिकामे। तावत एम्हर जे छै से हुनका बहुत रास बात भेलनि ओहि मालीसँ, आओर माली नहि जाय देबऽके लेल तैयार। अन्तमे कहलखिन माली जे आब अहाँ एतेक अथी करै छी तऽ अहाँ एक बेर श्री किशोरी जीके जय बाजि देबै तखन प्रवेश हैत। तऽ से ई बाजऽ लेल तैयार नहि होथिन जे नहि हम क्षत्रिय छी, हम जे छै से स्त्रीके नाममे जय नहि बजबै छी। तऽ मालिक कहलकै जे नहि जय नहि बजायब तऽ नहि प्रवेश हैत एहिमे। तऽ बहुत देरके बाद जे छै से हुनका पुष्प लेबाक रहनि, तऽ ई जय कहलखिन, प्रवेश भेलखिन। प्रवेश भेलाके बादमे ताबे किशोरी जी सेहो अष्ट सखीके साथ पहुँचलखिन पुष्प वाटिकामे दर्शनेके रूपमे। तऽ ई तऽ आधुनिक दुनिआँके हमरा सबके देखाबऽके लेल ई सब बात छै ने, तऽ ओ तऽ दुनू एके छथिन नहि, ताहि दुआरे बाबा ई ई जे रामायण के क्षण छै, रामायण जे केओ पढ़ने हेतै से सब तऽ ओहिमे बुझि जेतै, लेकिन एकरा एकटा चलचित्र जकाँ, एकरा नाटक जकाँ बनाबऽ के केना सोच बनलै? और चूँकि अपने महत बनलाके बाद ई कार्यक्रम सब जानकी मंदिर में शुरू भेल छै, ई केना सोच बनलै? रामायण के पाठ करै छियै ने, तऽ ओहिमे जे छै से इहो बात सब लिखल छै। तऽ लिखलाके बाद जे छै पढ़लाके बाद ई भेल हमरा मोनमे जे एकरा जे छै से ओहि रूपके व्यवस्थित कयल जाय आ ओहि दृश्यके सेहो प्रदर्शन कयल जाय। से अपना मोनमे भेल। अच्छा, ओ कहिया महंत बनलाके बाद कि महंत बनऽसँ पहिने एहन मोन सबमे भेल रहै अपनेके? पहिने तऽ मन भेल रहै, लेकिन पहिने हम ई बात ककरो लग प्रकट नहि करियै, एहि दुआरे जे हमरा सबके समयमे शिष्यके आओर गुरुके बहुत बड़ा जे छै से अनुसन्धान रहै छलै, अनुशासन रहै छलै जे गुरु के आगू में किछु बाजि नहि सकै छी, जे गुरु के आदेश भेल तकर पालना करब। लेकिन बादमे बनलाके बादमे किछु दिन तक एना चललै, लेकिन हमरा संतुष्टि नहि हुए। तखन हम ई बातके चर्चा अयोध्या जाके केलियै संत महात्मा। तऽ बरियाती के तऽ बरियाती सब पहिने जे छै से ई 7 दिवसीय शुरू भऽ गेलै। तऽ बरियाती से पहिने 7 दिवसीय 1 साल केने रहियै, आ ताहिके बाद कहली जे आनन्द नहि एलै, बराती अयबाक चाही। तखन जे छै से हुनका सबसँ हकार दऽ कऽ। अच्छा, बरियाती के केना सोच बनलै से पर हम अपने सब बात करबे करब, लेकिन एखन जे 7 दिवसीय कार्यक्रम होइ छै आ यदि चौठारी के सेहो यदि बात कऽ देल जाय तऽ 8 दिन के की की कार्यक्रम होइ छै? 7 दिवसीय में एक दिन नगर दर्शन होइ छै जे काल्हि भेल रहथिन। आइ पुष्प वाटिका हेथिन, काल्हि जे छै से धनुष यज्ञ हेथिन, ताहिके बाद अपनेके तिलक उत्सव हेथिन। तिलक उत्सवमे तिलक चढ़ेलाके बाद दुनू पक्षके धान रहै छै, ओहि धानके मिला कऽ ओकरा बाँटल जाइ छै आ ओहि धानके लावा कुटल जाइ छै, भूजल जाइ छै ने, ओहि लावासँ जे छै से भामरी पड़ै छथिन। अच्छा, हँ, विवाह दिनमे। विवाह दिनमे तऽ ओ हेतै, ओ धान बाँटी हेतै। आ ताहिके बाद अपनेके जे छै मटकोर होइ छथिन जे अपनेके गंगा सागरमे सँ मिट्टी आनि कऽ आ वेदी बनै छै ओहि माटीके, है ने, आओर विध सब होइ छथिन। ताहिके बाद विवाह होइ छथिन। अच्छा, हँ। विवाहमे जे छै से बराती आओर सराती दुनू पक्षके लोक रहलथि, पंडित रहलथि, हजाम आओर ओकर आओर सब विधि, ओठङ्गर, परिछन, विभिन्न प्रकारके विधि जे छै से भऽ कऽ वैदिक विवाह वैदिक मन्त्रसँ आओर कयलाके बाद कोहबरमे कन्या वरके जे छै प्रस्थान होइ छनि। आओर प्रात भेने एकरा हमरा मैथिल समाजमे सौजन भोजन कहल जाइ छै। अच्छा, हँ हँ, जे मड़बा पर खेलक। हँ, मड़बा पर खेलक समधी बराती आओर हुनका सबके जे छै से विदाइ कयल जाइ छनि। ताहि प्रकारसँ हमरा सबके साधुके भाषामे एकरा राम कलेवा कहल जाइ छै। राम कलेवा भेल, ओहिमे बराती पक्षके लोक रहै छथिन विराजमान आ सबके भोजन करायल जाइ छनि आ भोजन परिहास के कार्यक्रम चल ओहिमे छै से डोम आओर डोबिन बनै छै आओर डोम डोमिन जे छै से नृत्य करै छथिन आ दुल्हा सरकारके साथ किछु गायल सेहो पढ़ै छथिन दुल्हा सरकारके। डहकन गीत। डहकन गीत सब होइ छै, सबके नाम लऽ लऽ कऽ हुनका माता पिता बहिन सबके। तऽ ओ सब लीला होइ छै जे कहवा कहलामे तऽ किछु नहि बुझाइ छै, लेकिन देखलाके बादमे जे छै से बुझाइ छै जे देखते रही ई उत्सव तेना। भरि साल आबी नहि आबी, लेकिन विवाह पंचमी में आबी आ 7 दिवसीय कार्यक्रम में सहभागी हेबे करी, से बहुतो के कहब। जी जी। आ ई हम कहै छी से बात नहि, रामचरित मानसमे सेहो लिखल गेल छनि जे जतेक ऋषि मुनि महात्मा रहथिन से सब अहाँके ब्रह्माजी स्वयं, इन्द्र भगवान स्वयं आयल रहथिन जे जो संपदा नीच गृह सोहा सो विलोक सुरनायक मोहा। इन्द्र भगवान डोम के घर देख कऽ मोहित भऽ गेलखिन, इएह जनक जी के घर छनि। ओ जे ब्रह्माजी जे एलखिन तऽ कहलखिन जे सृष्टिके कर्ता हम छी, रचना करऽवला, लेकिन निज करनी कछु कतहु न देखी आ विधि भयहु आश्चर्य विशेखी। ब्रह्माजी कहलखिन जे हम सृष्टिके रचना केने छी, लेकिन एहिठाम तऽ हमर रचना कयल कोनो वस्तु नहि देखाइ दैए, नहि सब अपूर्व अपूर्व छै। तऽ भगवान शंकर रहथिन साथमे, कहलखिन जे अहाँ एकर आश्चर्य नहि मानियौ। शिव समझाए देव सब जनि आश्चर्य भुलाओ, हृदय विचारो धीर धरि सिय रघुवीर विवाह। से सिय रघुवीर विवाह छै, एहिमे जे छै से अहाँ जे देखै छियै से कोनो आश्चर्य नहि मानियौ, है ने। तब सबके कहि सुनि कऽ शंकर भगवान फेर विदा भेलखिन। आओर उमा रमा ब्रह्माणी तीनू जे छै से रूप बदलि कऽ गीत गाबऽ आयल रहथिन। अच्छा। जखन भगवान राम एकटा बरके रूपमे एहिठाम जहन हवन केलखिन वेदी पर, तहन जे छै से अग्निदेव स्वयं मनुष्यके रूप धारण कऽ कऽ से आहुति लेने छथिन, रामायणमे ई वर्णन अइ। आओर चारू वेद जे छै सेहो ब्राह्मणके रूप धऽ कऽ ओहिठाम विराजमान रहथिन, ई रामायणमे वर्णन। ताहि दुआरे ई जे विवाह महोत्सव छै ई निश्चित रूपसँ जे छै से विवाह महोत्सवमे हर व्यक्तिके आबि कऽ विवाह देखबाक चाही। हम सबसँ आग्रह करै छियनि जे ई विवाह जे छै से अलौकिक विवाह छै। आ एकरा प्रत्येक वर्ष लोकके बेर बेर रिपीट करा कऽ अपने सेहो आओर एकटा अलग उत्सव बना देलियै। नहि, हमरा तऽ जे रिपीटो करबै छियै ने तऽ अपना मोनमे होइत रहै जे एना जे होइतै तऽ आओर बढ़िआँ। एहि बेर जते भेलै ताहिसँ अलग बेर, मने दोसर बेर आओर किछु विशेष। हँ, से अपना हमरा मोनमे होइत रहै जे एहि बेर जे भेलै ने ओ कनि एना होइतै तऽ आओर बढ़िआँ होइतै कि तेना अपना हमरा महसूस होइत रहैए। आ किशोरी जीके लीला छथिन, आब किशोरी जी अपने ही सब करै छथिन। ओहू टाइममे जनक जीके जे देखलखिन बाराती सब व्यवस्था, तऽ रामायणमे लिखल छै जे जानी सिय बारातपुर आई तऽ कछु निज महिमा प्रकट जना। अपन रिद्धि सिद्धिके बजाके एक बेर आदेश केलखिन तऽ सुरपुर भोग विलास जे इन्द्रके सुख छै से सुख जे छै से अपनेके हर बरातीके प्राप्त भेलनि। ताहि दुआरे जे हम सबसँ आग्रह करै छियनि जे ई बियाह निश्चित रूपसँ देखबाक चाही आ एहिमे जतेक लोक अबै छथिन एहिमे सब देवता अपन अपन रूप बदलि कऽ मनुष्यके रूप धारण कऽ कऽ अबै छथिन विवाह देखऽ। से हमरा अखना अखनो हमरा अपना अनुभूति बातके होइत रहै। एखनो अनुभूति होइए जे कोनो ने कोनो रूपसँ ओ सब अबैत हेथिन? जी, एहि दुआरे होइए जे देखै छी विभिन्न रङ्गके संत महात्मा, विभिन्न रङ्गके स्वभाव, विभिन्न रङ्गके हुनका सबके विचार, ताहिसँ हमरा होइए जे ई सब साधारण मनुष्य साधारण लोक नहि छथि, जरूर कोनो देवता छथि या कोनो ई अपना मनमे भावना। अपने तऽ एक बेर इहो कहने रहियै, हम ही अपनेके इंटरव्यू करैत रही, जे पैसा नहि रहैए लेकिन केना कऽ कऽ खर्चा भऽ जाइ छै, कतऽसँ पैसा चलि अबै छै आ जय जय भऽ जाइ छै, ई की रहै? हमरा तऽ अखनो हम कहै छी अहाँके जे अहू बेर जे बात भेलै तऽ आओर रास बहुत बात होइ तऽ के खर्चा देतै, भोजन के देतै, तऽ विदाइ के देतै, तऽ एना की हेतै, ओना की होतै। लेकिन अखन देखियौ जे अहाँके दुनू गेटमे देखने हेबै जे जूता चप्पलके कते व्यवस्थित केलकै। ई सूरतके जतेक ओहिमे लागल छथिन, जूता चप्पल उठबै छथि, रखै छथि, सब आदमी जे छै से करोड़पति नहि अरबपति लोक सब छथिन। आ ई सब अपने हाथसँ जूता उठबै छथिन, धरै छथिन, जूताके झोरा, टोकन, हर चीज लेलखिन हँ। आ बरातीके भोजनक सामग्री सेहो उएह सब लेलखिन हँ। उएह सब लेलखिन हँ। अनायास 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 एके बेर सामग्री लऽ कऽ पहुँचनाइ साधारण बात तऽ नहि भेलै। हमरा तऽ एहि सबसँ मन जैसे कि मोदी जी पठा देलखिन? नहि, मोदी जी नहि, केओ नहि पठेलखिन, ई स्वयं ओ सेठ जी अपने लऽ कऽ एलखिन। हुनका प्रेरणा भेलनि जे इस बार किशोर जी के विवाह उत्सव में ये करेंगे ऐसा, है ना। ताहि दुआरे एहिठाम मुजफ्फरेपुरसँ एकटा बिहारी बाबू छथिन, हर साल ओहो किछु पठा दै छथिन। औरो लोक सब जनकपुरेके नथमल गोयनका छथिन, ओहो पठा दै छथिन। हम मांगे नहि छियनि किनकोसँ, लेकिन अनायास सब चीज चलि अबै छै। आ फेरो सब चीज एहि बेर भऽ गेलै तऽ हमरा अपने पड़ल रहै छै। जे एहिसँ पहिने पवन करै छलखिन, पवन चौधरी, लेकिन आब हुनकर व्यापार किछु कमजोर भऽ गेलनि तऽ ओ छोड़ि देलखिन। तैयो देखै छियै जे सब साल कोनो ने कोनो व्यक्ति आबि कऽ एहि सब कार्य सम्पादन करै छथिन। तहन हल्का फुल्का किछु एम्हर उम्हर बिजली आ टेंट थोड़ा बहुत तऽ घरबैयाके लागिए जाइ छै, लेकिन बहुत रास बात जे छै से अहाँके किशोरजी स्वयं अपने उपाय व्यवस्था कऽ लै छथिन। मने रिद्धि सिद्धि के फेर कतौ से कतौ से उठा के आनै छथिन। हमरा हमरा अपनेके निश्चित बुझाइए जे अखनो ई कलयुगोमे किशोरी जी अपन लीलाके अपने सम्हारि लै छथिन, ककरो कहऽ सुनऽके आवश्यकता नहि पड़ै छै। हमरा जखना हमरा जहिना अपन देलकै ने ओ लिस्ट बरातीके, तहिना जे छै से हम धरने छी एखन तक, आ ओहिसँ बेसिए सामान आबि गेलै। तऽ हम कथी, जतेक सामान छलै सब कलवार कुटीमे एबै, हुनका सबके भोजन आवास मरवाड़ी सेवा समितिमे सब सामग्री पठा देलियै, सब भऽ गेलै। अहूठाम भण्डारा लए सब चीज रहि गेलै, हमरा कोनो चिन्तने नहि बुझाइए। अच्छा, बरियातीके प्रसङ्ग जे छलै से बरियातीके एते भव्यताके सङ्ग, मने देश विदेशमे अयोध्यासँ जे बरियाती अबै छै तेकर नाम होइ छै, ई सोच केना बनलै? हमरा जानकारी अनुसार एकर सोच जे छै से अपनहिके रहै, केना फेर ओ काज आगाँ बढ़लै? तऽ सोच ई रहै जे एहिठाम विवाह उत्सव देखिए ने, संत महात्मा अबिते रहथिन, लेकिन प्रदर्शनके रूपमे मने अहाँके लोक ई बात नहि बुझथिन जेकि वास्तविक अयोध्यासँ जनकपुर बाराती जाइ छै। तऽ भेलै जे संत महात्मासँ समन्वय कयल जाय, तऽ हम प्रयाग कुम्भमे सेहो समन्वय केलियनि खुदसँ, आओर फेर अयोध्या जाकऽ ओहिठामके महामण्डलेश्वर संत महात्मा सबके सेहो एकटा बैठक कऽ कऽ से विचार बनै, तऽ ओसब स्वीकार केलखिन। तऽ हम ओहिमे प्रस्ताव भी देलियनि जेकि जतऽ जतऽ दशरथ जी महाराज रुकैत आयल रहथिन, ततऽ ततऽ अपनो सब जे छै से रुकैत आउ। तऽ ओहि हिसाबसँ बनलै। ताहिके बाद अपनेके फेर अशोक सिंघल जी रहबे करथिन तहिया। फेर हमसब ओतऽ हरिद्वार पहुँचली तऽ हमरा हुनका जे छै से दुइए आदमीके बात भेल। तऽ हुनका किछु चिन्ता रहनि जे बहुत बड़ा खर्चा हेतै, कहाँसँ होतै, की हेतै ईसब। तऽ हमरा पुछलखिन, हम कहलियै आप भारतके अहाँ चिन्ता करू आ नेपालके चिन्ता उम्हर छोड़ि दियौ, किशोरी जी अपन व्यवस्था करथिन। तऽ ओहि हिसाबसँ अहाँके किशोरी जी जे छै से सारी व्यवस्था केलखिन, कोनो किसिमके गड़बड़ी एम्हर उम्हर नहि। ओहू बेरमे नया नया रहै, जबकि ओते भी ओते भीड़ तऽ आब हेबो ने करतै, तते भीड़ ओहि बेर भेल छलै जे 100 रुपये कप तऽ चाय बिकाय, तते भीड़ रहै। तते भीड़ भऽ गेलै। तैयो जे सारी व्यवस्था वएह केलखिन अपने। आब तऽ केना भऽ गेलै, पहिले तऽ विवाह पंचमीमे एक बेर अबै छलैए, आब तऽ बाट घाटके व्यवस्था तेहन भऽ गेलै जे लोक अबिते जाइत रहै छै, ताहि दुआरे एके बेर आबऽके नहि जरूरत छै, आओरो समय अबिते रहल। एहिठाम जे छै से आब बुझू जे नित्य जे छै से ई किछु ने किछु लोक अयोध्या जनकपुरके एहन सम्बन्ध जुड़ि गेल यऽ, राम जन्मभूमिके उद्घाटनके बाद तऽ आओर जुड़ि गेल यऽ, तऽ दिन राति लोक बुझू जे अबिते जाइते रहै छै, कोनो समस्या नहि ओते होइ छै। कोनो समस्या नहि होइत रहै छै। आ बाबा जखन बनलै, एतेक आदमी अबै छै, एहि बेरके बात कहि रहल छी, एतेक संख्यामे आबि रहल छै। पहिले मारवाड़ी सेवा समितिके सब परिवार सब भोजन करबै छलैए, एहिबेर अपने जिम्मा लऽ लेलियै, ओसब नहि स्वीकारलकै ताहि दुआरे कि अपने कहली नहि हमरा अपने करऽ दे, तो सब बारीकके काज कर। अब तेहन कोनो बात नहि छै। बीचमे की भेलै अहाँके जे प्रदेश सरकार सेहो किछु अपन अपन वक्तव्य देबऽ लगलखिन जी, तऽ हम जे छै से बीचमे छोड़ि देलियै। हम कहलियै सरकार जब ओहिमे हाथ दऽ देलखिन तऽ अपन व्यवस्था सब करथिन। ताहिके बाद जे छै से किछु दिनके बादमे हमर शिष्य कहलथि जेकि एकटा मीटिंग आओर बजबऽ पड़त। हम कहलियै ठीक छै बजाउ। ओ के शिष्य? हमर राम रोशन दास जी। हम बजाउ तऽ बजेलखिन। प्रदेश सरकारके मंत्री रहथिन, मारवाड़ी सेवा समिति, कलबार सेवा समिति सबके लोक सब रहथिन आओर पत्रकार बंधु समाज सेवी बहुत लोक रहथिन। तऽ ओहिमे चर्चा बर्चा चललै जे भोजन ई आवास ई सबके, तऽ आवासके लेल ओसब बजलखिन जे व्यवस्था हो जाएगा, लेकिन भोजन सम्बन्धीमे केओ नहि बजलखिन, ने प्रदेश सरकारके मंत्री बजलखिन, ने मेयर बजलै, ने केओ बजलखिन। हुनका सबके तऽ चाही जे जाहिमे बेसी बजट बनै, बैनर तैनर लगा देलक, ओहिमे बेसी खर्चा। ताहि दुआरे नहि बजलखिन तऽ हम जे छै से बैसल रहियै। तब जे छै से ओ रघुनाथ जी हमरा कहलथि जे ई बारातीके भोजनके लिस्ट छथिन, ओ लिस्ट लऽ कऽ अपन हम जेबीमे धऽ लेलियै। हम कहि देलियनि जे अहाँ सब निश्चिन्त रहू, ई सब व्यवस्था भऽ जेतै, है ना। ताहिके बाद आओर आओर बात सब हुए लगलै, हमरा आओर आओर बात सब कोइ मतलब हम नहि रखै छी। हमरा उत्सव करऽके तऽ करऽके, हमरा उत्सव करऽके तऽ करऽके, कोइ गवर्नमेंट आ कोइ संस्थासँ हम ओतेक अपेक्षा नहि रखै छी सहयोगके। हुनका सबके हम इएह कहै छियनि जे जे बराती अबै छथिन आ जे यात्रिक अबै छथिन से सब हमर बरातिए छथिन। नहि एहि दुआरे जे निमंत्रणसँ अयला से मेहमान आ बिना निमंत्रणसँ अबै छथिन से भगवान। ताहि दुआरे सबसँ हम आग्रह करै छी जे अपना अपना घरमे अपना अपना व्यवस्थामे जे केओ अबथिन सब एक मुट्ठी अन्न, एक गिलास जल, है ना, ओहो नहि होइ तऽ कमसँ कम जे छै से एकटा चटैया ओछा कऽ हुनका सबके बास दनि, हुनका सबसँ प्रेमसँ बतियाइ, जे ओसब ई बुझथिन जे कि नहि जनकपुरमे घर घरमे लोकके ई भावना छै जे किशोरी जी हमरे बेटी छथिन आ हमरे ओहिठाम बराती आयल, हमरे विवाह हो रहल अइ हमरे ओहिठाम, से भावनाके ओसब अनुभूति कऽ कऽ जाथि, से हम सबसँ आग्रह करै छी। बाबा एखनके यदि बात कयल जाय तऽ एखन एतेक भीड़ छै जानकी मंदिर में, कोनो ने कोनो रूपसँ आनो समय आबक उपाय करे ने जाइ ओकरा। तऽ ओहि समयमे हम एखनो देख रहल छी अपने अन्तर्वार्तोके क्रममे लोक सबके कहि रहल छी जे सब आयल छै तिनका सबके आगत भागतमे नहि कमी होबाक चाही। वही तऽ कहू ने हमर कहाँ दौड़ आगत भागत के जे छै से कमी नहि होबाक चाही। भोरसँ लऽ कऽ साँझ तक अपनो रहै छी, फेर पूजा पाठ रहल, फेर एते पत्रकारके डीलिंग करऽ के छै, पत्रकारो सबके तऽ दिन भरि अपनेके इंटरव्यू चलिते रहैया, साँझके कार्यक्रम सब रहै छै। एकेटा व्यक्ति एतेक केना मैनेज कऽ लै छै 70 वर्षके उमेरमे? मैनेज हम कहाँ करै छी। अच्छा, एहिसँ पहिने तऽ सुना देलहुँ ने जे सी एम महिमा रघुनायक जान, ई सब किशोरी जी स्वयं ही मैनेज करै छथिन। जी, मने हमरा हमसब एकटा पात्र मात्र नहि, हमसब तऽ एकटा फोटो जकाँ बैसल छी। अच्छा, ई सब लीला हुनकर अपने रहै छनि। अच्छा। हँ, ओहूमे लिखल छै जे सिय महिमा रघुनायक जाना आ सकल जनक कर करही बखाना। ई रामजी जानलखिन जे ई केना भऽ रहल छै से बात, आ सबके वाह जनक जी महाराज बहुत अच्छा व्यवस्था किए। तहिना लोक अपने के कहै छै जे भऽ रहल छै, लेकिन सब मैया कऽ रहल छथिन। हँ, जानकी मैया। सब तहिना लोक कहै छै हे भगवान रुकू ने कनि, अहाँ कहियो दै छै त्यो दौड़ै छै सब। लोक जे छै से कहै छथिन ने जे मोहन जी ओना करै छथिन, लेकिन मोहन जी एहिमे किछु नहि करै छथिन। एहिमे जे करै छथिन से सब किशोरी जी करै छथिन। एक कप चायो जे दै छथिन से ओ अपने व्यवस्थासँ है ने। थाकन ताकन नहि बुझाइया अपने के चेहरा में? तखन कोनो बुझाइ छै एकदम? हमरा कुछ थाकन नहि बुझू, जे आरामसँ पबै छी आ जहिना सब दिन सुतै छी तहिना सुतै छी, तहिना बैसै छी। हमरा कोनो झमेला कोनो बाते नहि बुझा रहल। अच्छा बाबा, अपने तऽ पिताके भूमिकामे छियै एहिठाम। किशोरी जी के जे महंत छै, आदि महंत जे सुर किशोर दासो छलखिन हेँ पितेके भूमिकामे, तऽ हुनके अपने उत्तराधिकारी छियै। एखन विवाहके समयमे पिताके केहन मनोभाव? नहि, ओ पिताके भावना तऽ नहि पूछू, बात याद करब तऽ माथा खराब भऽ जाए, बुझलहुँ? विवाह पंचमीके सवेरे 4 बजेसँ हमरा दिमागमे ई बात दलकऽ लगैए जे कहूँ छोड़ि कऽ ने हमरा चलि जाते, से बहुत चिन्तित हम रहै छी बात भावनासँ जे कहूँ छोड़ि कऽ ने चलि जाए, छोड़ि कऽ ने चलि जाए, तेना अपना मनमे होइत रहै, अपना मनमे ई बात। दर्शकवृंद देख सकै छी जे बाबा एकदम भावुक भऽ गेलखिन बजिते बजिते। ई जे छै से कहै छथिन जे किशोरी जी छोड़ि कऽ नहि चलि जाए, लेकिन किशोरी जी के पाहुन के सेहो पकड़ि कऽ अपने राखि लै छनि। हुनको हम एहिठाम कोहबरेमे राखि लै छनि, से बुझू। ताहि दुआरे हमरा होइए जे बड़ा कृपा छनि हमरा सब पर, जनकपुरवासी पर, मिथिलावासी पर, जे एते रहि गेलखिन चारू दुल्हा दुल्ही। जी, अंतमे बाबा फेरसँ जे बरियाती सबके, आम लोकके की कहबै जे केना के स्वागत करत? आम लोकके तऽ हम वएह से कहै छियनि जे अपना बेटीके विवाहमे जाहि प्रकारसँ स्वागत करै छथिन ताहिसँ विशेष रूपसँ स्वागत करथिन, से हम सबसँ आग्रह करै छी। ई नहि होइन जे कि हम किशोरी जीके बरातीके स्वागत करै छी, ई होइ जे कि नहि, हमर अपना दरवाजापर बारात आयल अइ, हम स्वागत कऽ रहल छी, ताहि प्रकारसँ करै छी। ई छलथि हे जानकी मंदिरक महान राम तपेश्वर दास। एकरा सबके दिमागे न ई सब सठिया। दूटा बात, दूटा बात जे छै से इनका हम देखलियै जे इंटरव्यू करितो छलखिन हेँ तऽ लोक सब जे एहिठाम आयल छै तिनका सबके स्वागतमे नहि कमी होइ तऽ आदेश ओ दैत रहै छलखिन हेँ। आ दोसर बात, जखन किशोरी जीके चर्चा होइ छै, किशोरी जीके विवाहके प्रसंग जँ अबै छै तऽ ओ भावुक भऽ जाइ छथिन। हुनका होइ छनि एकदम सब रोटी लानो। एहि बेर जे छै से किशोर जी चलि दियौ, साग दियौ सबके। देखै छी जे कहि रहल छथिन जे साग दियौ, फल्लाँ दियौ, सामान दियौ। एहिमे बाबा एकदम लागल छथिन, हुनका कोनो नहि अथी छनि। कहै छथिन जे अतिथि देवो भव, अतिथिके कोनो प्रकारसँ स्वागतमे दिक्कत नहि होबाक चाही। आ सङ्गे सङ्गे ई उत्सव जे छै व्यापक उत्सव, ताहिमे हरेक नगरवासी अपना अपना ढङ्गसँ जे छै से अतिथिके सत्कारमे लगबाक ओ आग्रह केलखिन हेँ। आ बाबाके जे हम देख रहल छी चेहरा पर कोनो अहाँके टेंशन नहि। ओ कहै छथिन जे हम तऽ आओर फुर्तिगर भए जाइ छी विवाहमे, जेना पिता भऽ जाइ छी भूमिका, पिताके भूमिका, तहिना हम एकदम फुर्तिगर भए जाइ छी। आ विवाह पंचमीके बाद जे हेतै से हेतै, हमरा कोनो बीमारियो एखन नहि अइ। एखन हम हमर एकमात्र उद्देश्य अछि जे जानकी जीके विवाह करबाक छै। मुडेल खबरके लेल हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।